अरे बाप रे बाप, कते वायरल भेल हमरा दुनू प्राणी के गीत। अरे बाप रे बाप, गौतम नहीं छोड़े रहे से लोग मोबाइल देखने की। बाप रे कते निक भोले बाबा गो भोले बाबा, हमरा ई छै चारिटा धिया पुता दिया बोली, एकेटा बेटी दिया, तीनटा बेटा दिया, तीनटा बेटा देबी, तीनू टा के विदेश पठा देबै, ओतऽ से पैसा कमे कमा कमा पठेतै, हम मौज करबै। की भोला बाबा? अरे वाह, अरे वाह, या प्रणाम करै छियौ। और हम जा रहे हैं लंदन, मैं और पापा। हाँ, जो लंदन जो। ये होइ छै तऽ सप्तरी के नाम लेल जाइ छै, तऽ ई विचार मंथन वा विचारोत्सव के आवश्यकता पड़ै छै। ई गंभीर विषय छै जकर प्रश्न के जवाब क्रमशः अपना सबके भेटैत जायत, लेकिन एहि क्रम मे खास कऽ कऽ जे हमर सबके बिना फाउंडेशन अछि और सप्तरी के जे पालिका सब छथि एतऽ के जे हमरा सबके सहयोग केने छथि। सप्तरी अपने आप में गौरवमय जिला जे, टेंशन नहीं लेना, तोरा दे बड़ा नहीं करऽ पड़ते, बात बुझ ना। हुनकर अरे बाप रे बाप। हरूलाई पढ्दै हाँ हाँ दशरथ ने कैकेयी की बात। अरे बाप रे बाप, बाप रे, तऽ भोलिए बाबा खाली दर्शन होइ छै। हे भोला बाबा, प्रणाम करै छियौ। घरमे क्या खाना बनेने दुआरि पर ऊपर टीन देलियै, टीन देलियै। देखै छियै, देखी केहन के खरेर पारै छै, देखी तऽ दिनो दुपहरिया के। आइ ऐ ई की छियै? ऐ कोन अरना पारा जकाँ सुतल छियै? एको मुट्ठी कुट्टी नहि छै। अखनी जे भैंस एतै चढ़ि के तऽ लाइघमे की पड़तै? आँ? आ तोरा नहि। कोन पड़तौ? नहि, भैंस के छलै खाय लए किछो छै, आ बुढ़वा जे एतै देखतै जे नहि कुट्टी काटल, एक से बात कहतै बुढ़वा। आ तऽ काटि नहि जो। आ यहाँ आयल छलियै काटै लए तऽ किया अहाँ काटलियै? ये नहि सुनै छै यै। हे, हमरा बेसी तामस नहि। सुनिए, काटू ने कुटी। आ दूध हमीटा सुरकै छै, तू ने खाइ छी। एक रति कतौ आराम करऽ लगल तऽ एना झाँ झाँ करे। जहिया से एकटा उ ई मोबाइल जे यहाँ किनने छियै ने, ई मोबाइल ई 24 घंटा जतऽ देखै छियै, देखते देखते एकदम खरड़ पारै लए भिड़ जाइ छियै। आइ कोनो काम काज छै घरमे कि नहि छै? नहि भैंसी के जाइ छै पानि पीबै लए, नहि एक मुट्ठी घास भूसा आनि के दै छै, नहि एकटा कुटी काटै छियै। जे करै छै से बुढ़बा करै छै, आ नहि करै छै तऽ हम करै छियै। कते हल्ला करबी? ऐसे बढ़िया तऽ अंग्रेजी बजा आनि कऽ ने बजा दही ने। अंग्रेजी बजा, एकर से मुँहे लगेनाइ बेकार छै की आ तोरा से मुँह लगेनाइ बेकार नहि छै लोक का। एक रति कतऽ यै, भैंसी जे अखनी दूध दै छै, ओहो खाय पियै लए दै छियै तब ने, आ नहि जे खियेबै पियेबै तऽ कतऽसँ दूध देतै ये? तऽ खिया ने खूब कऽ। आ यहाँ कथी छै, मेजबानी आयल? एक रति लोग आराम नहि कऽ सकै छै, खेलिए ये तऽ ढक रही छै, आराम नहि करबै? भोर से कोन काम केलियै? एकोटा काम केने छियै? काम करैया, हाँ, तऽ जेना काम करै छी। एकरा की कहै वला छै, कुछो नहि कहै वला छै एकरा। जना से यही तना से चूल्हो लए अपने करही आ तब गाइयो मालके अपने करही, आ ई सोझे खेतै आ पड़ल रहतै। मेजमान मेजबानीमे आयल छै कि मेजबान मेजबानीमे खेतै आ सुततै आ खराटे काटतै। आबऽ दै छियै कने बुढ़बाके, ये कहबै सब बात कहबै, आ ऊपर से चारिटा बात एकरो सुनेबै हमे। एते छोड़बै तऽ- हल्ला करते इतना नींद हेतै कहाँ से? हम अपना दुआरि पे लिए सुतै लए चलि जैतियै लोगे दुआरि पे, से ठीक रहै छै। हाँ तऽ जाउ ने तऽ, किया घरो लोके अंगनामे खेबो करैके, ओतऽ खाइ लए नहि आबैके। आ तोरा बाप के खाइ छौ? तोरा बाप के खाइ छौ? अपने बाप के खाइ छै तऽ कामो करबै अपने बाप के तब ने हैत। काम दोसर गोरे बाप के छियै कि अपने बाप के कामो छियै? आ काट न। दूध एक रतना कम भए जाइए ई नहि डूबैए लीलुआ ताले ताले कते फफिए कार काटैत रहै छै दूध बेच लेलही ई करलही ऊ करलही कथी लए करैत रहै छियै बेच लिअ रख नहि खेबै दिन से दूध अहाँ आँय देख बाप रे बाप ये अपना आर के दुनू गोड़ा जे गीत बनेने से भरले भए गेलै अहीँके मुँह देखिए हे लेलहा बोकाके मुँह देख के एकदम लेलटहा के भैया ये अपना देश के राजा ये भैया ये बाप रे हम नहीं रही एको बेर मोबाइल के नहीं छोड़ी ये काटू ने ये कुटी काटू ना अरे देखिए ना अरे देखिए ये देखिए कुत्ता देखी बच्चा कहाँ जाई बच्चा ही देखिए कुत्ता लो से बच्चा छीन ली अरे बाप रे। यह देखना से पेट भर जाती है ओए, काम करबी करने करबी जो हाँ तऽ हमहूँ जाइ छियै ल करबी तऽ कर आ नहि करबी तऽ नहि कर ने तब छोड़ि दै छियै हमहूँ जा देखैत रही कोना जाइ छियै माय हम सुनू जाइ छियै मायके कहै लए एखने हल्ला करियै ये आइए अरे देखिए दाबिए ने दाबिए ने दाबिए ने माय ये ओए मैं वाली देखी ने ना एने अने देखी आबऽ दियौ ने अखन तऽ दुइये पेनाठी मारत ने यहाँके माय ये अपना आर के देखी ने तू शंकर भगवान हम पार्वती महारानी देखी ने कते नीक जोड़ी हाँ कथी लग गदा करे की भेला माय देखी तो तखन तऽ भनसा कर छलै एकरा कुटी काटै लए पटेले कुटी नहि काट के मोबाइल देखै छै 24 घंटा खाना देखियौ तऽ रे की छौ तोरा मन मतलब में हैं कखनो काल तोरा मूड फ्रेश नहीं करते लोग हूँ सएह कहियौ। मोबाइले पर करते मुंड फ्रेश मोबाइले पर होइ छै मोबाइलो चले मोबाइलो चले नहीं तो एकटा कामे नहीं भेला ए, मोबाइल लए लेली जेना केहन सेठ के बेटा ई आ मौगी कुटी काटै छै आ ई एकदमसँ किनार मारै छै मोबाइलमे देखै छै हैं मैगी ए देखिए ना ई छोड़ा एकरा कदी ने पूछे जे देखी के मैगी भने निकालल चलू ला मोबाइल ला मोबाइल ई की छै दे ई की छै बनो हो न बनो हो न बन हो बाबा हे मारबो एक ईंट गोटे दिना नेबो पीस के हमरा ओना राखू ई एते टा के मोबाइल एकरा के देलकै है किन के देलकै? में 50,000 रुपया में कहिया लेलही मोबाइल हमरो नहीं पूछलक लाइन समाचार पाती आर बुझाई इधर का हम बुझै देश ने के किछो न किछो न केहन समाचार बुझै वाला मौगी गाना कुटी काटे छै ई किनार मारे छै मोबाइल में देखते कहीं बक लेल काटू नहि बहुओ है कहते बहुओ कहते चल ना चल बहुओ कहते केहन बक लेल छै ककरा तर में हमरा भए गेल तोरा हम एकटा बात कह दै छियौ जहिना जवान छोड़ा के मारे छी ना आ तो हिन्ना तोरा तोरा छोड़ा मारतो गे दे देखली की जान माले हमरा ई दिन लगुआ ई हमरा बिलटौआ ताहिमे मौगियो की कहतै जे केहन हमरा कपारमे बथा गेल मोबाइल लए लन छै मोबाइलमे कुत्ता आबै छै बानर आबै छै नढ़िया आबै छै कौआ मैना तकरा देखै छै किनारि मारै छै धियापुता जकाँ आ मौगी कुटी काटै छै किछो नहि कहै छोड़ि दह ने छोड़ि दह ने तहूँ काटतै उ काटतै चलि गेल हैया ओ लाबै छै ठोठिया के छोड़ दोसरो काम छै ने उ की करतै मोबाइल लए के बैठतै तऽ पेट भरतै घर में दालि तालि सुखै ओकरा दै छियै हम ओकरा ओना। धऽ देतियै दालि और ई सुखै लए कुटी काट कुटी काट ने काट ने। काटू ने ये ओकरा काम छै तू ने काटै छी कि नहि दालि दलिहन ओरिया के नहि राखबै धान रोपनी के टाइम आयल जाइ छै आब एकरा दालि खर्रै लए छै आँय तेजपत्ता कहने उलबै लए मरचाइ कहने अचार भरऽ पड़तै हमरा उठा ने तहूँ काटू आ भैंसी के लगा दे एगो फेर जाके बैठले एगो फेर बैठले नहि करै छै चल कुटी काट काट ने ओतऽ कढ़ीबा मोबाइल ला ना कुटी काट तू फेर मोबाइल देखा लगबी हाथ में पत्थर लग जेतो हसुआ मोबाइल लेने छै कुटी काटि कऽ लगा दही आ तब मोबाइल देबो तब बैठ कऽ काम कए ले तब देखिए बैठ कऽ मोबाइल वाला के रहते टाका मोबाइल की एबरी दाबी जे हम गेलियो पंजाब तोरा दुनू सास पुता के हम बाबू से भेंट करा देबो कतौ एक रति बैठे छी कतौ काम नहीं कर दै छी यो भैंस के कहै छै बेच ले बुढ़वा का केहन बढ़िया भनक कनिया कुटी काटै छलै हमर माइयो जे छै ने कोन शनि ग्रह लगल छै कि बुध ग्रह लगल छै कि राहु केतु लगल छै थारी बेटी ले तऽ खो कऽ कटा ले तऽ रेडी एक्शन आबो हँ माय रे दुआरि पर छै हैया लिअ ने ई झोरामे कने बाजारके तरकारी आओर कने नीक नीक तरकारी सब कथी लेबै छै बड़ी लए लेबै आ भिंडी बोरी तऽ अपने बाड़ीमे छै दू चारिटा भिंडियो निकलि जायत जे तरकारी नहि छै आइ काल्हि अथी अथी लए लेबै दाम आइ आबै छै कटहर मनहर रहै छै हँ। लमका हँ आइ काल्हि पीड़ार रहै छै हँ नया नया तरकारी सब वएह एक दूटा लऽ सब लाबू अपन ने किलो के लए लेबै हँ एक दूटा अथी घुरा लगाउ ने तऽ आ ओ कुटी काटिते छल मर मसला कुटि लिअ सबटा दालि खड़ैत लिअ दालिओ खरै लए छै माय हमरा बाहर जाइ छी माय ये आ मिले से पिसा कऽ आनि देबै तऽ नहि हैत मिलो पिसल है नहि सबदगर लगै छै अपना से उला कऽ कुटै छै ने अचार बढ़िआँ लगै छै सबदगर लगै छै अचार मिला पिसल अचारमे नहि सवाद आबै छै हैया देख हैया ले हैया भागि गेलै हैया देख के कुटी काटतै हैया भागि गेलै आ अखन ते जे बाबू एतै तऽ ककरा पर बजतै हमरा कहतै से बात की करबह काटि ले हम जाइ छी हमरा देख हैया देलियै ठठिया कऽ हैया मारि पीट कऽ भागि गेलै की करबै ओकरा दै छै एतै ओनहर से भैंसी लए कऽ फेरो आब ओते जवान भेलै हमरा मारितो कटा नहि यऽ तैयो मारै छियै आ तैयो हैया वएह दशा छोड़ि कऽ भागि गेलै काटि ले काटि ले ने बुढ़बा एतऽ ने बैठ हम जाइ छी सबेरे चलि आयब माय हेतै एक्शन अरहा देलकै काटै लए बुढ़ियो तऽ तेहने छै कहलकै काटि ले कुटियो की करबिही आब की ओहो तऽ नीके कहै छै ओ नहि काटलकै बकलेलहा तऽ की करबै ओ तऽ ओ नहि हमरा कपारमे सटि गेलै की बथा गेलै कपारमे नहि कहै छै कपार जरल रहै छै ओतऽ चलन्ती घर खरायल छै आ बुढ़बा एते ओनहर से तऽ हमरे बात कहतै कथा कहतै आ सब नोरपन घर से लए कऽ बाहर तलक आ बाहर से लए कऽ घर सब नोरपन आ माल जाल सब हमरे करऽ पड़ै छै घरवला जे लोकके रहै छै जुतगर बुधिगर तऽ ने ओकर घरवालीके दुःख नहि भेल आ नहि रहतै रहतै लेलहा बौका तऽ कथी करतै दुःख हेबे करतै खटै छियै कतबो टाका गिन के देतै ने बेटीके दहेजमे तऽ बेटीके ई नौरपन करैए पड़तै कुटी काटैए पड़तै आ चूल्हा कोल्हा करैए पड़तै ई कतहु नहि छुटतै बेटीके पछोड़ चाहे ओकर माय बाप कतबो टाका गिन के बेटीके कतबो बड़का घरमे किया ने बियाह करि दो लेकिन से नहि होइ छै दुख लगले रहै छै आ दुख ककरा कहै छै जा जाले काम राज नहि करबिही तऽ कतहु तऽ कहै छै कहबीमे नहि कहै छै एकटा फकरा कथी कहैत रहै छै दहेज दए कऽ केलकै कहलकै हमर बेटी हैया भेनकहा घरमे बेटीके बियाह करि दै छै बेसी दहेज दए कऽ जे हमर बेटी सुख करतै हमर बेटी दुख नहि करतै बाप माय तऽ ककरो अपन बेटी लागे नीके सोचै छै लेकिन की करे जे नसीबमे लिखल रहै छै सएह होइ छै ने दुख आ सुख तऽ कहै छै संग भाय छियै बाप सोचे देतै माय बाप नीक जे हमर बेटी नीक करो सुख से रहो रानी बनि के रहो कोनो दुख नहि हो लेकिन जब ससुरा जाइ छै आ बेटीके जब करऽ पड़ै छै ने तब पता चलै छै जे दुख छै कि सुख छै आ खैर दोसरके नहि ने करै छै अपने राज काज करै छै ने करबै तऽ अपने नीक आ नहि करबै तऽ अपने खराब इएह ठिना कहिबियोमे कहने छै नैहरा जो बेटी ससुरा जो आ बहिया डोला बेटी कतहु खो तऽ बहिया डोलेबै ने तऽ कतहु सुखसँ खेबै आ जाले काम नहि करबै ताले सुखसँ खेबे नहि करबै दुखे रहतै आ काम करबै इएह देहके भांगबै तऽ कतहु दू करदाना सुखसँ खेबै तब ककरो काम नहि लगतै एकटा घरवला छै सेहो कनि काटै छै नहि सुख दैके नाम चर्चा छै ओकरा अरे बाप रे बाप वाह, हमर जीवन संगिनी अरे बाप रे कथी के जीवन संगनी ये लिए कुटी काटे ले घर में कौन बढ़िया बात बेटर बेटर अत्र हम देखा देबो थिएटर बाप रे बाप ये कते नीक आदमी छै ये हम जे काम करै छी से अहाँ करै छी एकरे कहै छी साक्षात लक्ष्मी लक्ष्मी महारानी नमस्कार अरे वाह! एगो उठू ने एनियो ने कथी एनियो ने एनियो ने कथी कहै छी कुटी काटे छी हे ठड़ा हो ने एनियो ये ने पत्थर लगतै हे बैठू कथी अरे बाप रे बाप गो कते नीक आदमी हाँ बड़ नीक छै यहाँ के काम कर दै छी तऽ हम नीक छै नहीं करती तऽ खराब छलिए है 50 टा लड़की देखलकै हमर बाबू, 51 टा मे जे छै से अहाँ सेलेक्ट। हँ, वएह 50 टा जैतियै तऽ नीक छलै हमरा कुटी। कते लड़की छाटली कते हमरा माय के जे फोटो देखा दिए, हमर माय तऽ चारि हाथ कूटके। आ जब अहाँके फोटो देखेलिए, चारि बेर अहाँके गोड़ लागि लेल हमर माय फोटोए मे। हमरे गोर लागि लेल? हाँ, कहलकै ई पुतोह बढ़िया छै। आन ठिना हे अहाँके क्रिया, आन ठिना 15 लाख टका, एकटा बैलगाड़ी। हमर क्रिया? अहाँके क्रिया मतलब अहाँके क्रिया, हमर क्रिया, हमर क्रिया, अहाँके क्रिया, कुछो क्रिया ना। 15 लाख टका, एकटा बैलगाड़ी दै छलै हमरा, हमर माय नहि केलकै। बैलगाड़ी? हाँ। आ ये हमर बाप तऽ बाइक देना ये। हाँ, तऽ बाइक देलको से गलती केलको ने। बैलगाड़ी देतियै तऽ अखनी अगहन महीना ऐसे धान तान बोझ तोझ लार तार ओहि उगतियै। आ मोटरसाइकिलमे काल्हि जे छै से तेले ने जुमै जे चढ़बै सट भए गेलै। हमर माय कहलकै कि एहि कनियाके जे छै से ओके कर। तब तो से बकलेलहा के बुद्धि कते रहै छै। हाँ। बाइक देलकै से नीक के बैलगाड़ी देत अहाँके कटहा गाड़ी से नीक? हम प्यार करै छै, तू अथी करै छै, एना करै छै। प्यार करै छै हमरा, नहि करू एहन प्यार। बकलेल जकाँ बजै छै ये। आइ काल्हि बाइक पर सेब चढ़ै छै, शौकीन भए गेल छै सेब के रे। ओ कटहा गाड़ी के लै छै ये? आ कटहा गाड़ी पर लार धान माथा पकै हेतौ तोरा ओहि कानल। एतनी कुटी काटे में तऽ एते बजै छी आ लार धान आना पड़तौ। जन करि लेबै। आ जौन तोहर नाना देतौ टका जौन का। ए, नीक बात कहै छै तऽ यार बाते ने बुझै छै कतबो कहै छियै तऽ। हमे नहि बुझै छियै ने। बैठू ने, ने एकटा बात कहै कथी? छी। अहाँके जे छै, अहाँके जे नहि देखैत रहै छै, हमरा तऽ मोने नहि छै। ओना गेलियै, वो एलियै, वो एलियै, मोबाइल चलेलियै, फेरो चलि एलियै। कुटी काटि देने रहती तऽ अखनी दुनू गोरे नीक से बैठतियै ने बात। आ बैठल छी ने दुनू गोरा। आ काटै लए जाइ छै कुटी। ओतनी तऽ छै, आब कखनो माइयो काटि लेतै, छोड़ि दियौ ने। आब जे छै से अपना आरके चलू सुति रहबै, बुझलियै? माय कोना से एतै ई देखतै। माय जे एतै ने तऽ पेनाठी लए कऽ हमरो सेदतै, अहूँ के सेदत, बुझलियै? कहतै दुनू प्राणी घरमे रहै छी, दिन भरि की करै छी? माय बेटा पुतोह के माय बाप कहियो ने मारै छै। तोरे गाम मे मारैत हेतू। कहियो नहि मारै छै। नहि, कहियो ने मारै किया छै। राज काज करबै तऽ माय नहि कहत जे किया नहि करलिही? कहत नहि कर राज कर आ सुति रह तोरा के कानमे तेल धऽ के। अरे भाई, माय एते देखते अपने कुटी काटि लेते। अहाँ टेंशन नहि लिअ ने, चलू। अच्छा चलू, हमहूँ देखै चाहिए, चल। माय एते देखते अब कुटी काटे लगती। हाँ, चल। टेंशन नहीं ली अपना आरके, चलू सुतबै। आइ जे किछो कहतै ने हमरा तब हम यहाँके देखा देब। नहीं किछो कहते, चल ना। कह कहलियै भाना काटै छै आ ई कोनो से एलै ई बकलेलबा लए कऽ चलि गेलै एकरा अङ्गना। हेबे आधा कुटी काटैए लए छै। बुढ़वा एतै, हमरे पर एक सए बात कहतै। की करबै हम? मौगी नीके छै। ई हमर बेटा जे छै ने बकलेलहा, साफ मुरुख अनपढ़ चपाट छै। ई मुरुख चपाट की जनमलै हमरा? देखी केहन काटै छलै। कनिया नीके छै, खानदानी घरके छै, ईमानदारिए छै। ई बकललहा नहि करै छै आ नहि एकरा करऽ दै छै। हमरा जानके ओढ़ा डाढ़ी, हमरा मरै छै हम आ तैयो हमरा करऽ पड़ैए। करबै की? मौगी तऽ छै नीके, लेकिन ई नहि करतै, नहि ओकरा करऽ देतै। आ हमरा काटल होइए नहि। आब की करबै? काटै छी। जे दुख छै लिखल से हम करबै की? हमरा तऽ भगवान कोखिमे की दए देलकै जन्म था नहि छै। लेल हा हमरा बथा गेलै कपार पर। सैटा काटि लेतियै। मौगी केहन सीख लेने छलै कुट्टी काटै लए जे हमरा काटऽ नहि पड़ै छल। आब एकरा कुट्टी काटऽ देतै? जेहो ओ सिखलकै सेहो ई नाश कए देतै। आबै छै बुढ़बा, सैटा बात कहबै साँझ खिना हम बैठ कऽ। ई हमरा नहि टेरै छै। दुइए सटका बाप देतै ने पना पैर करबाके एहि बकलेलहाके मने ठीक भए जेतै। आबै छै बुढ़बा भैंस लए कऽ तब ने हम किछो कहै छी। देखैत नहि रहै छुतहर खा पड़ि हमरा जनम लेलक। काम कए कऽ आबै छी, कमाए कऽ आबै छी, घरमे झमाए कऽ बैठै छी। भगवान नहि देलक नहि देलक केना हमरा बकलेल हाथ देलक कोखिमे कऽ। जाइ छियै कनि पानि पीबै तब एबै तऽ काटबै, पियास लागि गेल यऽ। पानि पीबै तब काटऽ सकबै।